नमस्ते, हम रुचि आबि चुकल छी अपन चैनल मिथिला कल्चर पर। सबसे पहिले अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी और स्वागत करै छी अपन चैनल मिथिला कल्चर पर। आइ हम लऽ कऽ अयलहुँ हेँ दुर्गा पूजा नवरात्रा के बारे में, जे कि बहुत नज़दीक आबि चुकल है। आश्विन मास के दुर्गा पूजा 26 सितम्बर से स्टार्ट भऽ रहल है। सोमवार का कलश स्थापन अछि। साल में 2 बार नवरात्रि के त्यौहार मनायल जाइए और एहिके मान्यता देल गेल अछि। पहिला अछि चैत नवरात्रा, जे चैत महीना में शुरू भेल रहे और चैत में हिंदू नव वर्ष के भी शुरुआत भऽ जाइए। तऽ हिंदू धर्म में चैत नवरात्रि के खास मानल जाइए और एकटा आश्विन मास के। दोसर नवरात्रा आश्विन मास में अइ शारदीय नवरात्रि के नाम से जानल जाइए। पूस और अखाड़ में भी नवरात्रि आबैए और पूस और अखाड़ में भी नवरात्रि के पर्व मनायल जाइए, लेकिन गुप्त नवरात्रि के नाम से जानल जाइए। और ओहि नवरात्रि में सिर्फ तंत्र साधना ही कयल जाइए। गृहस्थ और पारिवारिक लोगों के लेल सिर्फ चैत और शारदीय नवरात्रि के ही उत्तम मानल जाइए। आश्विन मास के दुर्गा पूजा और चैत महीना के दुर्गा पूजा के उत्तम मानल गेल है। दुनू में माता रानी के 9 स्वरूपों के पूजा कयल जाइ छनि। एहि बेर चैत नवरात्रि तऽ अप्रैल में भऽ चुकल है, 2 अप्रैल से रहे। तो चलू जानै छी पूजा के कारण केना स्टार्ट भेल रहे पूजा, दुर्गा पूजा मनाबऽ के। चैत नवरात्रि मनाबऽ के कारण है, कहल जाइ छै कि जब जहन धरती पर महिषासुर के आतंक काफ़ी ज़्यादा बढ़ि गेल रहे और देवता सब भी हुनका हराबऽ में असमर्थ भऽ गेलखिन और महिषासुर के वरदान भी प्राप्त भेल रहनि कि केओ देवता या दानव हुनका पर विजय प्राप्त नहि कऽ सकै छथि। एनामे देवता सब मिलकऽ माता पार्वती के प्रसन्न केलखिन, हुनकासँ धरती के रक्षा के करऽ के लेल अनुरोध केलखिन। एकर बाद माता रानी अपने अंशसँ 9 रूप प्रकट केने रहथिन और हुनका देवता सब अपन शस्त्र दऽ कऽ शक्ति सम्पन्न केलखिन। एहि चक्र में महीना के प्रतिपदा तिथि से शुरू हो कऽ 9 दिन तक चलैया। तहियासँ ई 9 दिन के चैत नवरात्रि के तौर मनायल जाय लागल चैत नवरात्रि। और शारदीय नवरात्रि किया मनायल जाइए ओहिके कारण सुनू। देवी दुर्गा आश्विन महीना में महिषासुर पर आक्रमण केने रहथिन, हुनकासँ 9 दिन तक युद्ध केने रहथिन और 10वां दिन हुनकासँ वध कऽ कऽ विजय प्राप्त केलखिन। एहि लेल 9 दिन तक शक्ति के आराधना के लेल समर्पित कयल जाइए। चूँकि आश्विन मास में शरद ऋतु के प्रारंभ भऽ जाय के कारण एकरा शारदीय नवरात्रि भी कहल जाय। दुर्गा पूजा के जे दशमी होइ छै ताहि दिन विजयदशमी मनायल जाइए। 9 दिन तक पूजा आराधना करऽ के बाद 10वां दिन विजयदशमी मनायल जाइए। हिंदू धर्म और सारा भारत में दुर्गा पूजा के नवरात्रि के बहुत खास मानल जायल गेल अछि। कहल जाइ छै कि भगवानसँ जे मांगै छथिन मानसिक रूपसँ मजबूत आध्यात्मिक इच्छा के पूर्ति करै छथिन चैती दुर्गा माता। और वएह शारदीय नवरात्रि संसारिक इच्छाओं के पूरा करल वाली कहल जाइ छथिन। संसार में कोनो भी इच्छा हेतै के पूरा करऽ वाली मानल जाइ छथिन माता रानी। शरद नवरात्रि में तऽ सब आदमी खूब मनसँ तन मन धनसँ पूजा करै जाइ जाउ। अहाँ सबके आबऽ वाला जे दशमी आबि रहल अइ दुर्गा पूजा तकर बहुत बहुत शुभकामना सब गोटे के। खूब धूमधामसँ माता रानी के स्वागत करू, मनाबै जाइ जाउ सब मिलकऽ। मिथिला संस्कृतिसँ जुड़ल रहऽके लेल सबके बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल।